दारू शराब के लिए बुढ़वा के मारे छै, कच कच करे छै घरो में। देखै छै हमरो घरक स्थिति रे। बैगन। लोग दुनिया में कहाँ से कहाँ पहुंची गेलै, सूरज पर पहुंची गेलै, तरंगन पर पहुंची गेलै। सब दारू भाई शराब यहाँ दारू लड़ी रहलो छै। आ तू पढ़ी लिखी के हमरो क्या गो बार उखाड़ी ले। गाँव के सारा लोग हमरा देखते ही अपनो बकरी खस्सी घर में ढुका ले छै, कहने के ओकरा पता छै तुरंत गुम हो जेतै। लेकिन बाबू बाप बता माल तो बड़ा हिट छै, लेकिन एके गो छै रात को बतलो छै खब देखून मारी ले छै बाबू कहीं आबिस ते तो ओहो परेशानी बढ़िस। दारू पी रहलो छै छोरा बतेलकै ने, खैर एक कप मारी लै छियै हल्का सा। बता ते बढ़िया यहाँ जुगाड़ लगा के रखने छै। ठीक छै। लगले एक पैक लगा दे। कोन चीज एक पैक लगा देबे? गैया कुट्टी ने देल जा रहो, सीधा निकलते रह जा टोकरी ला के, आ नहीं तो वहां टोकरी फेंके कनी 3 टोकरी मारी देबो। 3 दिन से तोरा से मूड खराब छै हमरो, बुझि ने गेलो? 3 दिन से मूड खराब करना छै से तोरा हम 3 दिन से की करना छियो? कहै छै की करले छियो? बैगन। गठुल्ला में तो परसुओ 2टा पन्नी लए के कल्ला पी ले छौ, नहीं देखलिए की हो? तोरा फेंकते पन्नी देखलिए कि नहीं? पिछवाड़ी में तो फेंक गिरलो रो। उ मंगल भाई देने रहे कल के हई ले पीबी लियो हल्का सा। मंगल दे छै दंगल दे छै। आ परसू की रात की करलो? आबि गेलो गंजा पीबी के। बगल से में बाजार दरी नहीं देखलिए तो 3 आदमी मिली गंजा पीबी रहलो छौ। एको बारी पुछलो कि या 2 फूक मारी के निकल बाजार जे में जतरा बनलो तो टकरे में ने करनो। उ तो लुचबा बनेने रहे गजा रास्ता में आबे रहे कल के खींची ले भैया एकदम खींची ले। बनेने रहे लुचबा फुचबा बना रहलो छौ। लुचबा निकलतर जा सीधा निकलो बाबू, झूठ मूठ के जन झगड़ा होइस तो न भी। सुना कौन कहने छियै कुल्ला करती है जौन त है जे बाप बेटा के रिश्ता कतना बढ़िया है छै, बड़ो बेटा छै। ए चुप, बाप बेटा के रिश्ता फरियाबै लेलो छै। जब तोरा पता छौन कि तोरो इज्जत हमे नहीं करे छियै, हमरो इज्जत तो नहीं करे छौ, बाप बेटा के नौर के रिश्ता है। एक अंधा धुन लगबो, तो पीबो हमरा बोलबो, हम ना पीबे तोरा बोलेबे। हां वएह त कहै हाँ, छियौ। तो गलती पहले बाबू करी चुकलो छौ, तोरा तो हमरा नहीं पी लेलो, तोरा नहीं पी लेलिए, जा निकलते रह जा। वो हमरो पैसा के नहीं रहे, लगा ने एक पेग जा, हल्का। जा, जा। लगा ने हल्का सा। कथिल मजाक करे छौ, निकलो नहीं यहाँ से। लगा दे हल्का सा। निकलते रह जा बाबू, एक भी चौठी नहीं मिले वाला छौ, ठोप जकरा कहै छै पहता। बता। एगो पन्नी माथ में न दिए, वो हो दल के यहाँ मिला सारा चीज। आबे तोरा खाइ। लहा से नी चाहे छो नहीं गिरत, निकलते रह जा घरों से अभी तो, बुझी न गेलो? निकलो, उठो, निकलो यहाँ से। ए, कहीं रोटी निकलो। मारे ओथी तमन के खराबे करिए हम। तोरा दिमाग खराब हो गेलो छौ की, हाँ? पूरा घर में गंध फैला के राखी देले छै। गंध फैला के राखी देले छियै। तोरा टेढ़ छौ पहिले की भेलै? की हो गेलै? बैगन। ई होइलै 3 दिन से ई बुढ़बा दारू पीबी रहलो छै। हमरा टोकलकै तक नै। हमे सब जानी रहलो छियै 3 दिन से पीबी रहलो छै। या हमे एगो छोटो रंग के गुल्लक नून लिए 50 टका में, त ई ये उल्टा देलकै, नै हमरा पील देलकै, नै ये अपनो पीलकै। उल्टा देलकै, बड़का अन्याय हो गेलै, हाँ? हिंचो दारू शराब के लिए बुढ़वा के मारे छै, कच कच करे छै घरो में। देखै छै हमरो घरक स्थिति रे। बैगन। लोग दुनिया में कहाँ से कहाँ पहुंची गेलै, सूरज पर पहुंची गेलै, तरंगन पर पहुंची गेलै। सब दारू भाई शराब यहाँ दारू लड़ी रहलो छै। आ तू पढ़ी लिखी के हमरो क्या गो बार उखाड़ी ले? पढ़तै बेटी चौदह छौरे। हम ही बकरी खस्सी रात के चोरी करे छियै तऽ घर चले छै। अच्छा। चूल्हा जले छै घर हमको के। सिखा रिया है। पढ़ाकू विमान ला के लो छै। ऐ गन चोद कोटा वाला चाउर ने बाबू फरमाइश एकरो कोटा वाला चाउर ने खेबे, अरबा चाउर ने खेबे, मिनी केट जे खाबल ना कहाँ से ले रे उड़ी दिया। यहाँ चोर के देन छै ओने सुनी रहलो छै। असलियत उ गलबाबै छै हमरा से। अलग खरीदै छन भैगन जो चोर चोहारो। की बात छै रे बता तो। की बात रहते यहाँ आबो। ला। तोरा समझदारी नमक चीज नहीं छन, कथी भैया के दारू पिए छो, गोर लबो न काम छै तोरा। वाह वाह। ओना नहीं देखिला हम तोरा खुश रह, खुश प्रणाम रह। करे छिए। की ले? हम गार्ड के फॉर्म भरी देलिए हम्मे। तब नौकरी हो गेला। नाम नाम हमरो। नौकरी हो गेला। तब नौकरी कोन चीज हेतै? तोरा कहना कहना खोरा पढ़ारलो बाबू पढ़लो नहीं छै त की हम हूं ओतनो पढ़लो नहीं छी कि तो फार्म भर देने तो नौकरी भए गेलै तोरा। की अरे, ले? राजीव भैया, जा छियन दौड़ै लए। रे रे। हाँ। दौड़ल जा छ ना? हाँ। तोरा बेटा से करे? तोरा वापस की मतलब? वापस ना ना। हम जा छियै दौड़ै लए, गोला फेकै लए। हाँ? दौड़ करी गोला फेकमा ना? हाँ। तोरा से रे बैगन चोद ई दूटा गोला हमरो ने तो ऊ गोला तो कहाँ से उठेमा? चल निकल निकल। ई सब भौकाली के बाबू। हाँ। नौकरी चाकरी नहीं हुआ पर। अइबो अइबो। और हम भरी गेलो छै त यहाँ केना नहीं? गाय माल पर ध्यान नहीं, खेत पथारी पर भुट्टा कटनी के टाइम चले छै। होम गार्ड, जोट गार्ड, जिलेट गार्ड मारबो जहनो झापड़। तोरा है कला से हम गाय माल के ध्यान दिया। एक दिन तो देखी लियो हमरो नाम होते पूरा जिला में और हम बाबू के नाम रोशन करबे, देखी लियो तो। देखबो? हाँ। नाम तोरा बदले के प्रयास। बतबो तोरा पुंडा बाबू नाम से हटा के रोशन करते लोग। हमने रोशन उबला रोशन कर लिया। हमे दुनिया में छाप छोड़बे, जेना मारलकै ने 6 छक्का। उ की नाम रहे ओकरो खिलाड़ी के? युवराज सिंह। नहीं। वैभव सूर्यवंशी नाम वैभव रहे। सूर्यवंशी के देखियो हमे ओकरे रंग के नाम रोशन करबे, तो धरियौ। कोरा पर बैठ। हाँ, हले पकड़ जो तैयारी कर। बाबू, नाम रोशन त नहीं है, नाम रोशन जरूर करी। ऐ गान चो चोर चोहारो छ ये ना सच में की देखलो, पर। बतबो कहनो अल्टर भाई छै समझलो, एक ऐ तो गान। नशा खोरी करे छै बाबू, इना सुनो। हाँ। जानै छो 27,02,026 करोड़ बहाली एलो छै जिला में होम गार्ड के बिना एग्जाम के। हाँ। और जानै छो खाली गोला घरका के भुरकी मती खाली गोला फेंकी देबो। एकरा बाद जंप लगा देबो, हो गेलै नौकरी। अच्छा। भैया के नहीं कहीं सुनी भरबाबो, दोनों भाग गार्ड बनबे कतनो नाम होते तोरा। हाँ, सही है कहला, नहीं तो ना चोरी करने घुरे जन बैगन छै। नो, ना, नौकरी चाकरी के बात ठीक छै, तो की कहलन भैया के भरबाबो की? की भरबे ते हमरा? ओ गार्ड वाला वहां तो भरबो, त रहबो न वहां ऑफिस में। वाह, होम गार्ड। हाँ। तीन चौदह, 1600 मीटर दौड़ करो, 22 फीट गोला आ 5 फीट जंप करो। एगो झोर भर के बंदूक दा के गोबर उठवाबै छै, गाड़ी साफ करवाबै छै। हमरा नहि छै टेर होम गार्ड के नौकरी केनो छौ। होम गार्ड के भाई गान छौ ना। बाबू 10,000 टका एकरा देतै ने, आ सरकार के नौकर बनी के रहितै। कल वहां खड़ा कर देले छन, परसू बाथरूम तर, तरसू ट्रैफिक लगन, चौथा रोजिया हो, कहीं भी खड़ा करी दे छै सरकार। भाई गान छौ तो ही नौकरी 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 नहीं जे रे। बेटी चो नंगता तो ही एकरा बिगाड़बे करबै रे। एकरो फार्म भरी दिया। फार्म नहीं भरे त कहीं भी शर्तों पर होम गार्ड के। हमरो फार्म नहीं तब उतना सब दिन बक्सर ये चोराल में कहू ना पकड़ा दिया, नाम हमरे न खराब हेतै। खराब हुए छै ने। भाई जान चो लुबरी बढ़ा के दाई लोग मारने करे छै। ए, सुन एकरो भरी दे जो लेना के भरे छै? जो एकरा लेना। हमे एकरो फॉर्म नहीं भरबै, एकरा खुद को मती छै कि हम नौकरी करिए। नौकरी नहीं करनो छै, नौकर हमरा नहीं बननो छै बाबू, हमे बनबे मालिक टाइप के कुछ अलग। हमरा पीछू एहनो 50 गो गार्ड हुए के चाहिए, एहि टाइप के जाओ। बकरिया चोरबे वाला। बकरिया जो। बाबू खाल साग भात हगल पुलाव 10 गो गाड़ी। बेरे खाइबे भले ही साग भात, लेकिन तोरा पुलाव हागी के देखेबो पुलाव। ई चोदर चोदे। नौकरी हुए वाला छै भाई, मारा मारी कथि कर छै एकरा? दौड़ते गोला फेकल जेते, हाई जंप करते। नौकरी लिया दाए रे, उठ उठ तो बेटी चो नहीं सुधरते, दारू गजा पीलो छै सुनला तो, लेकिन बढ़िया ढंग से दौड़ उड़ कर जे हेते किसमिस सोहारा तोरा लेतै, ठीक ना? ओकरा की कहै छौ दारू गंजा पिए छै, तो खुद दारू पीबी के बच्चा जन्माबै छौ, तब नशीली पदार्थ बच्चा जन्मै छै। केकरा जन्मेलियै हम निशां में? हमरा दुनू भाई के। ए टी चत के छोरा मारबे जहिना जोर बैगन चोदकनी छोरा मन काइतो तोरा ओहो नहीं अइतो। बेटी जो नंगटा न त बहिन चोद बेटो सब नहीं इज्जत करे लिए करती छै। अब कह देलकै निशाम जलमैने छौ बहिन चोद, एक दू दिना दारू नहीं पीने छियै, जन्हाय तन्हाय करी हमरा से टेढ़िया के बात करे। चोद की करिए, फार्म भरिए दिए की, लेकिन छोटो मोटो नौकरी तो हम करबै ने जीवन में। बड़ो नौकरी करे के लिए हम उतना पढ़लो नहीं छियै। बहिन चोद सोचते रह बैठी के बेटी चोद के छौड़ा आबि गेलै छोटका दौड़ै फील्डो पर है ना, नौकरी लेतै में रहतै डीएम एसपी लगन। अच्छा पर भैगन चोद झिंगा झोलिए निकल ने क्यों। भैगन चोद खाइते रहे छै दिनो में, दारू पीते रहे छै, चोर कर भैगन चोद चोरे रहबै सब दिनो। भैगन चोद बेलो जुआ जखना बैठल छै कहै छियै निकले निकली रहल छै। बेटी चोद तन जखनी शनिचर के जन्मल रहे तखनिये हमरा पता लगलै भैगन चोद चोर चोहारो जन्मतै। हाँ हम चोर छियै, जाहिल छियै, गवार छियै, छिनार छियै। गाँव के सारा लोग हमरा देखते ही अपना बकरी खस्सी घर में ढुका ले छै, कहने के ओकरा पता छै तुरंत गुम हो जेतै। लेकिन बाबू बाप के पेट माय के पेट से कोई चोर जन्म नहीं ले छै। वक्त और हालात, वक्त और हालात इंसान के मजबूर कर दै छै चोरी करे पर। और चोरी करे कोनो पाप नहीं करले छियै हमे, चोरी करे घर चलबै छियै। एगो बूढ़ा बाप छै, एगो छोटो छिनो भाई छै, ओकरा हम केना पालै छियै। और ई देह पर जे कुर्ता छौ इहो चोरी खींच के, जे कि संजय के बेटा के चोरी ले छियै हम। और तू हमरा ये चोर के हिरलो छौ। यही चोर के बदौलत ये घर में पलक चावल बनी रहलो छै, मिनी केट बनी रहलो छै। और यह हमें चोर हो गेलिए। और यह कह रहलो छौ तू हमरा घर से निकल। यहाँ तो सोच रहलो छौ, यहाँ न ये रहते हमरो प्रॉपर्टी में 2 हिस्सा लगते, नहीं तो हम अपनो छोटका बेटा के लिखी देबे जमीन। सुनो बाबू, ये हिनो हिनो प्रॉपर्टी हमरा लौड़ा में बंद छै। तोरो प्रॉपर्टी से कोई लोभ नहीं हमरा। तोरा जेकरा लिखनो छै लिखी दियो प्रॉपर्टी। ई डायलॉग तो सुनलो आ सुनलो रंग लगी रहलो छै। ये टीचर कहाँ शोले फिल्म में गब्बर तो नहीं बोली रहलो रे, जखनी हाथ काटते रहे ठाकुर के। खैर भौ बेटी चोद, याद आवे कहाँ जा बेटी चोद। जखनी शनिचर के जन्म रहे तखनिये हमरा पता लगलै भैगन चोर चोहारो जन्म। की हाल छै प्रवीण भैया? पूरा देखे छी सोचो में पड़लो छो। अरे सोचो में की पड़बे, कुछ भी करे रहिए बताओ, आखिर में घर के हित के लिए करे रहिए। कोनो भी काम खराब नहीं छै, रिक्स से सब काम में। इन्हें बताओ चोरिए सबको करी लेते हैं ना, अहूँ करी में ना छो दम जिगरा में, लेकिन तकलीफ उतना उठा घर के चलबे रहिए हम। या वहाँ बाप हमरा की कलके घर से निकल तो कुछ नहीं करना। ये नहीं सब भे घर में परेशानी छे, सबके घर में नहीं हुए चीज चीज। झट भर के भाई छे उ भाईगन चोद बताओ होमगार्ड, होमगार्ड के फार्म भरी दिले छे। हम रहे वो हमरा सिखा रहलो छे त उ भैया फार्म भरी दे। वहाँ के लिए जाओ न कोनो उच्च पद के लिए, कम से कम बिहार पुलिस त बन। अब बिहार पुलिस केना बनते, ओहिमे त एग्जाम छे, एग्जाम निकालम त गोर फटी तोरो कब देखू बुझ दौड़ी जे आ खुद फोन करी जॉब ले लिए। हो जा घर ये नहीं हुए छे। घर नहीं जबे हमे, घर नहीं जबे आबे हमरा कुछ एहनो तो बताओ। अच्छा जे कि जे छै ने जे पढ़ी लिखी के नौकरी ले छै वह हमरा संगम रहे, हमरा आगू पीछू वह करे। की करिए हमें जो काम होते। ए हो एगो बात हम बोले छन, तो नेता बनी जा, बिहार पुलिस होमगार्ड तोमगार्ड तोरा आगू पीछू घूमते तोरा कच्छा तक धोते। एहनो तबे की आगू में एगो इलेक्शनो छे लागले त हमरो खड़ा करिन न रे, हमरा हमरा खड़ा करिन न रे, खड़ा करिया आगू गार्ड रहते। गार्ड के मन न रहे छै, अनगिनती रहते गार्ड, जकरा कहबो वही खड़ा रहते। जा नहीं एकरा लिए हमरा की करे पड़ते जल्दी आ बता तो। सुन चुनाव जे लड़बै तऽ ओहिमे छाप भी दै छै रे, की छाप रहतै रे? तोन बतेबो कोन छाप रहतै। नशाखोरी लाइन में चली रहलो छियै, चल चिलम छाप रहल दे। चिलम छाप जिंदाबाद, चिलम छाप जिंदाबाद। देखी ले, हार न मानना छै, समझला? अपनो लक्ष्य के ओर ध्यान दही। चल उठ। दोनों भाई मिली के पूरा सत्ता पर राज करबै, समझलो भैया?